बुरा न मानो होली है। नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत है। हम चांदनी अखन हम सब राम मंदिर के पार्क में उपस्थित ही। एहिठाम मिनाप द्वारा जे छै से अहाँके मिनाप नाट्य कला परिषद द्वारा जे छै से अहाँके महामूर्ख सम्मेलन जे छै से अहू बेर ओतबे धूमधाम के साथ जे छै से आइ पहिल दिन अहाँके पहिल सत्र कही तऽ विभिन्न ठाम के कलाकार सब जे छै से अहाँके आयल छै। एहि बेरमे होरैया गान सब आ एहि मंच पर जे छै से अहाँके गायन करत होरैया जे लोप भऽ रहल छल होरैयाके, जे होरीमे एक महीना आगावेसँ जे छै से अहाँके ई होरैया गान सब सुनऽमे अबै छल, लेकिन कतहु ने कतहु जाकऽ जे छै से आब ई सब लुप्त भऽ चुकल अछि आ आब डी जे सब विशेष ठाममे सुनबै, घर घरमे ओहि दिनमे अहाँके रेडियो बजै छै, डी जे बजै छै, लेकिन होरैया गान सब जे छै से अहाँके ओ सब नहि देखबै। जे दूरे दूरे जाइ छलै, होरैया गबै छलै, बादाम सुपारी सब जे अहाँके बटाइ छलै, कतहु ने कतहु जाकऽ ई सब अन्त भऽ रहल छै। लेकिन फेरसँ जे छै से ई मिनापके कार्यक्रम प्रत्येक वर्ष होइत अछि तऽ ई चीज सब जे छै फेरसँ झलकाबऽके प्रयास करै छै आ कतहु ने कतहु ई सब अहाँके मिथिलामे उजागर करऽके प्रयास करै छै। ई 2 दिनके कार्यक्रम होइत अछि। पहिल दिन अहाँके जे छै से कलाकार सब द्वारा होरैया गान सब होइत अछि, एहिपर अहाँके कवि वाचन सब होइत अछि आ विभिन्न प्रकारके जे छै से अहाँके जे गरियाओल जाइ छै, हँसी ठठा मजाक सब जे छै से अहाँके कयल जाइ छै जखने अहाँके महामूर्ख सम्मेलनके ई मंच छै। आ दोसर दिनमे जाकऽ जे छै से अहाँके जे मूर्ख आ महामूर्खके उपाधि अहाँके देल जाइ छै। तऽ चलू हमसब एहि सन्दर्भमे जे एहिठाम आयोजक छथिन ई नाट्य कला परिषदके, हुनकासँ हमसब बातचीत करबनि जे ई कार्यक्रमसँ केहन समाजमे एते वर्षमे उद्देश्य छोड़लखिन हँ, एहि कार्यक्रम करेलाके की उद्देश्य छै जे मूर्ख महामूर्ख सुनते मात्र जे छै से एकटा आदमी एहि मूर्ख महामूर्खके जे कार्यक्रम केहन हेतै ओहिठाम। तऽ 1 मिनट ला आदमी सब कनिक भंग भऽ जाइ छथिन। आ चलू अखन हरेक किस्मके कहै छै आदमी होरी छै, तऽ चलू अखन हमसब विशेष जानकारी अहाँके आयोजकसँ करबै छी ई महामूर्ख मूर्खके सम्मेलनके कार्यक्रमके उद्देश्य की अछि। हमरा बीच में छथि जे हिनकर जखन अहाँ सब जे रेडियो से शुरू शुरू में अहाँके चल खुललै जनकपुर में, तऽ संचालन में एलै रामनारायण ठाकुर जी के कान लग में लोक अहाँके रेडियो धऽ कऽ हुनकर जे छै से 1 घंटा के कार्यक्रम सुनै छलखिन हिनकर और प्रियंका जी के। आइ हमरा सबके बीच में एहि कार्यक्रम में सहभागी भेल छथिन मूर्ख सम्मेलन में, तऽ हिनका से हम सब बातचीत करब। अपने के स्वागत है। धन्यवाद धन्यवाद। केहन लागि रहल छै महामूर्ख सम्मेलन में सहभागी भऽ? हम सब तऽ कहिए रहल छी, हमरा केहन लागत, हमरा नीक लगे ताहि दुआरे तऽ करबाबै छी। ई अपना सबके जानकारी करा दी जे मिनाप में इहो छथिन आ हम सब कनि जे महामूर्ख में कनि मूर्खो बनि जाइ छी, ओहि दुआरे ई मिनाप के में सेहो अपन एकटा अलग हिनकर भूमिका छनि। आ मिनाप से ई सब जे छथिन से नाटक मेन तऽ हम ई चीज अहाँ से बुझऽके प्रयास करब, ई मिनाप के एतेक समय से अहाँ सब अथी कऽ रहल छी, कोन प्रकार के अखन तक समाज में उद्देश्य छोड़ने छी मिनाप? मिनाप आइ धरि जते केलकैए मैसेजे देलकैए, कोनो पर्व हुए, छठि हुए, दिवाली हुए, मेन होरी हुए। होरी आब नहि बेसी मजा आबै छै होरीमे, आइ काल्हिके जेनरेशन छै ने ककरो होरी गाबही नहि अबै छै। आब आब गबै छै कथी, कखनो देखबै नारी में साड़ी ये तऽ भारी, ई कथी छै, ई कथी छै, मने अहाँके गाबऽ नहि आयल, अहाँ फकरा पढ़ि देली तऽ अहाँ हिट भऽ गेली। आ ई फकरा बहुत पहिनेसँ चलै छै, तऽ ओकरा कहै छै कथी, कोन कोन अथी कहै छै ओकरा, हिप हॉप कि कथी, कोन कथी कहै छै ओकरा, बहुत रङ्गके। हँ, तऽ ओ सब गाबिके ई सब सुपर भेल जाइ छै। लेकिन होरी अपना सबके होइ छलै पहिले, की होइ छलै तऽ गाँवमे भाङ्ग पियै छलियै, भाङ्ग पियै छलियै सब मस्तीमे अपन होरैया टीम रहल से सौँसे गाँव घूमल। आब तऽ घूमऽके कोनो अथिये नहि छै कि माहौले नहि रहि जाइ छै, सब दारू पी कऽ टिल रहल भेल, जे मन से कयलक। की होइ छै होली मिलन समारोह, मतलब होली एहन चीज है जे कहियोके अहाँके जे दुश्मनी होइ तऽ ओ भूलि कऽ रङ्ग अबीरके सङ्गे ओ दुश्मनी खतम करके। आब की होइ छै, ए पौर साल हमरा पर ई रहै कारा से तकने, आइ हम एकरा दै छी ढोलिया के होलिये के दिनमे। आब कहू, आब से भऽ रहल छै। लेकिन कम से कम हमसब प्रत्येक साल होरी महोत्सव करबै छी, महामूर्ख सम्मेलन करबाबै छी, जे कमसँ कम लोकके ई बुझाउ जे होली जीवित छै एखन। जेनाकि अहाँ सबके देखै छी प्रत्येक वर्ष मिनाप द्वारा ई होली महोत्सव अहाँके एहिठाम मिनापके कार्यक्रम होइ छै। बहुत आदमी हजारके संख्यामे सहभागी सेहो होइ छलै। आन बेर जानकी मन्दिरमे होइ छै, 2 वर्ष आब करीब करीब एहिठाम राम मन्दिरमे होइ छै। तऽ कतेक प्रभाव पारै छै अखन कलाकार सबके उपस्थित छी करबेमे, एहि बेरमे कतेक कलाकार सबके लायल गेल छै एहिठाम? अखन कलाकार 8 टीम आयल है, 8 गो टीम जमा जमा 10 12 टे 96 टा कलाकार है एहिमे टीममे। आ प्रत्येक साल कहियो 10 टा टीम अबै छै, कहियो 8 गो अबै छै, कतौ रस्तेमे रहि जाइ छै सेहो होइ छै, लेकिन हमसब रखै छी 10 टा टीम, तऽ कतौ भेल तऽ रस्तेमे कोनो कारणसँ नहि आबि सकल, से होइ छै। केना बुझा रहल यऽ अगर इएह अवस्था रहि जेतै तऽ कलाकार सबके धरापमे चलि जेतै? आब भऽ गेलै की कहू, कलाकार धरापमे नहि जाय, ओहि दुआरे हमसब ई कऽ रहल छियै जे कमसँ कम गाँव गाँवमे ई मैसेज जाय जे एखनो होली जीवित छै, हमसब एना करबै तऽ नीक रहतै, से बात। हम चाहबै कि अहाँ छोटमे होलीके बारेमे कनिक जे छै से बड़ा नीक कहा रहल छी फकरा पढ़ैत। होलीमे अहाँके पहिले की होइ छलै, हमसब जे गाँवमे निकलै छलियै तऽ सबसँ पहिने ब्रह्म स्थान महारानी स्थान ओहिठाम जाकऽ तऽ वन्दना करै छलियै की सबसँ पहिने बर्मा राखू शरणिया के लाज, यही हो जगहिया के बर्मा, बर्मा राखू शरणिया के लाज, यही हो जगहिया के बर्मा, तोहरो के देवो बर्मा जोरा हो जानौआ, तोहरो के देवो बर्मा जोरा हो जानौआ, आरो देवो दूधा धारा हो, आरो देवो दूधा धार, यही हो जगहिया के बर्मा, बर्मा राखू शरणिया के लाज। ओतऽसँ शुरू केली, तकर बाद दूरे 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 गेली, आ दूरापर बटगबनी बटगबनी गेली, चलू हे ननदिया कुसुम फूलवरिया, चलू हे ननदिया कुसुम फूलवरिया, हम नहीं जायब कुसुम फूलवरिया, हे गरी जत अंगुरिया में कांटा हो, हम नहीं जायब कुसुम फूल। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि ठाकुर जी के। तहिना हमरा सबके बीचमे मिनापके अध्यक्ष छथि परवेश झा जी, हुनकासँ बातचीत करबनि। अपनेके स्वागत छै, शुभकामना सेहो छै। जी धन्यवाद, अपनहुके शुभकामना। केना छै एहि बेर मिनापके तैयारी, कतेक चुनौतीपूर्ण छल? ओना हरेक बेरके तैयारी चुनौतीपूर्ण होइ छै। ई 2 दिवसीय जे कार्यक्रम होइए लगभग लगभग हरेक वर्ष हमरा सबके चुनौतिए होइत रहैए, किया तऽ चन्दा संकलन कऽ कऽ और ई 2 दिवसीय कार्यक्रम केनाइ एकटा चुनौतीके काज छै। लगभग 26-27 वर्षसँ हमसब एहिके सामना करैत कऽ रहल छी। एहिबेर केना छै, एहिबेर के केना बुझाइ छै जे एहिबेर के मूर्ख के अहाँके महामूर्ख रहता, केना छै किछु तऽ अपने? एना छै ई 2 दिवसीय कार्यक्रममे जेना होरी महोत्सव, आइ होरी महोत्सव चलि रहल अइ आ काल्हि महामूर्ख सम्मेलन छै, तऽ हमरा सबके उद्देश्य की रहै जे जे अपना सबके मौलिक गीत सब अइ, जे होरैया जे गीत गामे गामे दरवाजे दरवाजे गबै छलैया से नया पुस्तासँ लोप होइत जा रहल छै, तऽ ओ केना कऽ फेर नया पुस्तामे हस्तांतरण हेतै, ताहि दुआरे मिथिला नाट्यकला परिषद गाम गामसँ जे मौलिक गीत गाबयवला होरैया सब अइ तकरा सबके बजा कऽ प्रतियोगिता करेलक, जे एखन चलि रहल अइ। आ काल्हिखन महामूर्ख सम्मेलन, महामूर्ख सम्मेलनके मूल उद्देश्य हमरा सबके की रहैया, हमसब महामूर्ख लगा कऽ 11 टा उपाधि वितरण करै छियनि मूर्ख सबके। ओ एकटा छेड़, एकटा सटार छै जे समाजमे एखनके अवस्थामे जे एहनके एखनके अवस्थामे जे लोक अपना लेल सोचैए, दोसरके लेल नहि सोचैए, समाजके तऽ बाते छोड़ि दिअ, अपना स्वार्थ पूर्तिके लेल हमेशा काज करैत रहैए, ओहन अवस्थामे कोनो शिक्षा क्षेत्रमे होइ, स्वास्थ्य क्षेत्रमे होइ, कला संस्कृतिमे होइ, खेलकूदमे होइ आ समग्र राजनीतिमे होइ, एहि सब जगह पर जे अपना स्वार्थ छोड़ि कऽ समाजके लेल खेलनाइ, समाजके लेल स्वास्थ्य चिकित्सा, समाजके लेल कर्मचारी तंत्रमे बिना भ्रष्टाचारीके काज केनाइ, एहन एहन व्यक्तिके खोजि कऽ हमसभ मूर्खके उपाधि दै छियै। कहऽके अर्थ ई भेल जे एहन स्वार्थपूर्ण समाजमे अहाँ समाज सेवा करऽके भावनासँ निस्वार्थ कऽ रहल छी तऽ अहाँ सनके मूर्ख, अहाँ सनके महामूर्ख केओ नहि भऽ सकैए, से उपाधि रूपसँ हमसभ हुनका सबके प्रदान करै छियनि। ई कोना कऽ कऽ ई महामूर्ख जे छै से कार्यक्रमके आयोजना भेलै, केना उद्देश्य एलै? ई उद्देश्य गेलासँ केहन आदमी सबमे सकारात्मक सोच सब देखल? देखियौ, होरी जे होइ छै आन आन चीजमे सम्मानित ढङ्गसँ हुनका जे एहन एहन पुरुष छथि तिनका सम्मान कयल जाइ छै, मुदा होरीके उपलक्ष्यमे हमेशा हमसभ छेड़ या सटारिकल कोनो चीज कहि कऽ या मानल जाओ कनि उल्टा तरीकासँ जे एकटा हास्य क्रिएट सेहो हुए आ ओहन व्यक्तित्वके सम्मान सेहो हुए, तऽ ताहि दुआरे मूर्ख कहि कऽ हमसभ एहि दुआरे सम्मान करै छियनि जे एहि स्वार्थी दुनिआमे अहाँ नीक करै छी ताहि दुआरे अहाँ मूर्ख छी, तऽ एना कऽ कऽ हमसभ सम्मान करै छी। महामूर्खके चयनो जे हमसभ करै छियै तऽ एहन जे विद्वत वर्ग सब छै, चाहे ओ राजनीति क्षेत्रमे आन आन क्षेत्रमे जे बहुत रास समाजके लेल काज केने छथि, देशके लेल काज करै छथि, तेहन व्यक्ति सबके 4टा 5टा हमरा सबके लिस्टमे रहैए आ जे चयन समिति ओहिमे सँ चुनै छथि आ तिनका हमसभ महामूर्ख बनबै छियनि आ ताहिके बाद बहुत रास उपाधि पटमूर्खके आन आन उपाधि सब 10टा मूर्ख हमसभ बनबै छियनि। अखन तक क्लियर नहि हेता जे के छथि एहि बेरके महामूर्ख आ के छथि मूर्ख। नहि, एना छै, हरेक सेक्टरके अपनेके इकाइ भेटत। हमसभ महामूर्ख सेहो चयन कऽ लेने छी, चयन समितिसँ आबि गेलियै आ सम्पूर्ण मूर्खके सेहो चयन भऽ गेलियै आ ई चीज हमरा ख्यालसँ धैर्य धारण कयल जाय, काल्हि अपनेके मंच पर सम्पूर्ण घोषणा भएत। चलू, बहुत बहुत धन्यवाद अपने। धन्यवाद। तहिना हमरा बीचमे छथि जे एकटा कलाकार छथिन, ई सब होरैया अखने जस्ट हिनका सबके जे छै से ग्रुपके खत्म भेलनि हेँ। अपनेके नाम की भेलै? सूर्य नारायण मंडल कुमुद। आइ मिनाप के कार्यक्रम में प्रथम बेर अपने सब सहभागी भेलियै, एट फर्स्ट। केहन लगलै? बहुत नीक। मिथिला के संस्कृति के जोगाब अत्यंत उत्तम और धरोहर के समान हमरा लागल ई मिनाक और तमाम व्यक्ति राष्ट्र और स्थानीय इकाई प्रदेश प्रति आबद्ध और अपन नीति धर्म मानवीय गुण से युक्त लागल ई कार्यक्रम के देख कऽ और समझ केना बुझा रहल है कि लोप भऽ रहल छै? होरैया सब जे छलै मिथिला के परंपरा छलै, हरेक किस्म होरैया गीत होइ छलै, ई सब लोप भऽ रहल छै? नहि, ई जागृत भऽ रहल छै और ई ताजगी भऽ रहल छै। ई बीच में किछु सरा गेल छलै। हाँ, बीच में सरा गेल छलै, लेकिन आब हरा भरा जकाँ महसूस भए रहल छै। मानव हृदय में, मानव के चेतना में उत्साह जागि रहल छै। हम चाहै छी कि अपने छोट में दू शब्द अपने गुनगुना दी। होरैया के गीत जे अपना सबमे होरी में होइ छै, अखन गेलियै या ओही में से 2 लाइन अपने गुनगुना दी। झारखंड में भोला लुटावे हीरा, झारखंड में, झारखंड में भोला लुटावे हीरा, झारखंड में, झारखंड में हो, झारखंड में हो, झारखंड में हो, झारखंड में हो, झारखंड में, झारखंड में भोला लुटावे हीरा, झारखंड में के लुटावे अन धन सोनमा, के लुटावे अन धन सोनमा, के लुटावे हाथों के कंगनमा, के लुटाबे हाथों के कंगन। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका जे ई सब लोप होइ छल, लेकिन ई सब जे छै से फेरसँ ताजगी भऽ रहल छै हिनका आधारसँ। धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका। अहाँके समूहके नाम की छै? हमरा समूहके नाम है, ओना तऽ हम हनुमानो ना चलबै छी, रामकृष्ण हनुमान राम महामंडल नेपाल आ होली समूह मोतरी पोखर भिंडा। जखन आइसँ पहिने आयल छलियै कहियो एहिमे? एक बेर और आयल गत साल। जखन ई महामूर्ख सम्मेलन में अहाँके अगर होरैया के रूप में अगर सहभागी होबाक लेल अवसर अबै छै तऽ केहन लगै छै? बड़ा बढ़िया लगे जी। कला तऽ हमरा सबके ई कल्चर जे है ने से समाप्त हो रहल है, आ यही में जायला के बाद और उजागर हो रहल है के। जखन महामूर्ख सम्मेलन में जाके छै शुरू बेर में नाम सुनलियै तऽ की बुझलियै जे की हेतै महामूर्ख के सम्मेलन, कहू सब तऽ एखन मूर्खे तऽ नहि हेतै? जेना तेना न है, ई तऽ बुझायल अगाड़ी से तऽ बुझायल, लेकिन बाद में देखला के बाद यहाँ अयला के बाद हमरा बहुत बढ़िया लागल आ ई वास्तव में होबऽ के चाही। की वास्तव में आब होरैया गान सब लोप भऽ रहल छै तऽ? जी, एहिमे हम देखै छियै, हालांकि हमसब अभी अनवरत रूप से 2082 साल से हमसब प्रत्येक दूरा दूरा पर होरी गबिते आ रहल छी, लेकिन जहाँ तहाँ हमरा अड़ोसी पड़ोसी में धीरे धीरे लोप हो रहल छै। कारण की भऽ सकैए जे अहाँके होरैया गान छलै, मिथिला के शान छलै, होरी में एक महीना अगाड़े से सब अहाँके होबऽ लगै छलै गीत सब, लेकिन आब लोप भऽ रहल जी। एकर मेन कारण है आब लोक स्टैंडर्ड भए गेलै, स्टैंडर्ड भेला के बाद लोक नौकरी चाकरी में गेलै, आ ओ अबै छै होरी में तऽ अपना दूरा पर बैठल रहत, ओ कहत हम कला जाउ। लेकिन हमरा सबके जे हमसब वैष्णव आदमी छी, हमसब एहि मिथिला के नगर में छी, तऽ हमरा सबके जे है से होरी से तऽ अभी पूरा जुड़ल छी हमसब। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब आयोजक से बातचीत केलहुँ हँ, मिनाप के कलाकार से बात केलहुँ हँ, तहिना अहाँके विभिन्न ठामसँ जे आयल छथिन कलाकार सब हुनका सबसँ बातचीत केलहुँ हँ। अगर एहन एहन मंच हुनका सबके अगर नहि भेटय अगर तऽ अहाँके की हेतै जे लोप भऽ जेतै मिथिलाके जे छै से अहाँके धरोहर सब ई सब मेट रहल छै, तऽ ताहि लेल जे छै से ई कार्यक्रममे उजागर होइत अछि आ फेरसँ आदमी नव पीढ़ी जे छै से बुझै छै कि हमरा सबके मिथिलामे ई होरैया गान सब होइ छल, ढोलक पर जे छै से बजाओल जाइ छलैए आ झालि सब कीर्तन सब बजै छलै, ई सब लोप होइत अछि तऽ फेरसँ केना उजागर करी, तऽ एक एहि कार्यक्रमके ओ उद्देश्य अछि। आ मूर्ख महामूर्खके बारेमे बुझलहुँ जे सब काज छोड़ि कऽ अगर समाजके लेल जनताके लेल अगर निस्वार्थपूर्वक काज कयल जाइ छै तऽ ओकरा जे अहाँके 11टा उपाधिमे सबसँ पहिले अहाँके मूर्ख एकटा महामूर्खके देल जाइ छै। तऽ चलू हमसब जानकारी करेलहुँ अपने सबके, तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।